छठि माय बेटा साहके नीके जकाँ सामान दिह दू कले शहर नहि रहिह। भरि गाँवके लोक लऽ एलै मट्टी आ हमही पछुआ जाइ छियै। छठिके चूल्हा जे बनबै तऽ दू दू गो चूल्हा बनाबे पड़ै छै आ ओ सुखतै तब ने। आब तीने चारि गो दिन रहि गेलै, देखी तऽ कहिया मट्टी सुखतै तऽ कहिया कथी कहै छै चूल्हा बनबै से सुखतै। आ ओ दू दू गो चूल्हा बनबै, खरनाके अलगे बनबै आ छठिके अलगे बनबै। हे माता रानी छठि, हे छठी माय, हम बढ़िआँ से आ शुद्ध मोनसँ एहिबेरा पूजा पाठ करबो आ जे गलती सलती हो तऽ से माफ करिहे। हमरा बेटा साहके नीक जकाँ देखिहे, हमर घरवलाके कनि नीक जकाँ काम काज लागे। 2 साल तऽ लॉकडाउनमे बर्बादे गेलै, कनि एहिबेरा नीक जकाँ देखिए हे मैया। देखिए आब आ गेलै पोखरि पर, मट्टी काढ़ि लै छै, आइए जाइ छै पट्टा हम ठोकि देबै दुनू चूल्हीके आ देखबै जे हमर जल्दीसँ चूल्हावला सूखि जेतै। भरि गाँवके लोक लऽ जाइ छै, हमही पछुआ जाइ छियै। कहबो जे करै छै ककरो कनि बोला लेब तऽ कोइ बोलेबो नहि करैत रहै छै कि चलू। आब की करियै, अकेला आदमी छियै, घरमे एते काम काज रहै छै तऽ सब किछु देखे पड़ै छै ने। हाँ है तऽ मट्टी गिल्ले है, लेकिन जाइ छै बढ़िआँ जकाँ सानबै भूसा सब धऽ कऽ आ एक कठगर कऽ कऽ धऽ देबै जे 2-3 दिनमे सूखि जेतै, कनियो टेटा जेतै ने तऽ भऽ जेतै। हाथ साटा कुनिया हो दीनानाथ, हो घुमै छ संगे साथ, हो घुमै छ संगे साथ। हाथ साटा कुनिया हो दीनानाथ, हो घुमै छ संगे साथ, हो घुमै छ संगे साथ। आने दिना गला हो दीनानाथ, आहे भोर भिनिसार, आहे भोर भिनिसार। आजु के दिन हो दीनानाथ, हे लागल एती देर, हे लागल एती देर। बाट में भेटिए गेल गे भला, एकता कोढ़िया पुरुष, एकता कोढ़िया पुरुष। काया बादे अइते गे भला, हे लागल एती देर, हे लागल एती देर। बाट में भेटिए गेल गे भला, एकता अन्हेरा पुरुष, एकता अन्हेरा पुरुष। काया बादी अइते गे भला, हे लागल एती देर। आँखिया दियैते गे भला, हे लागल एती देर। बाट में भेटिए गेल गे भला, एकता बाझनिया। कहू ना, सब एके काज में यहाँ लागल रहबै कि आरो काम धंधा है? आँय? देखी तऽ गेदैया गेदैया सबसे जरूर ओहिमे भेलै चूल्हा बनाबे के। मट्टी के चूल्हा है, कांच मट्टी के, तऽ सूखे में तऽ टाइम लगतै ना। सब काम बेरा बाजी न करबै, 4 गो हाथ हमरा थोड़ी न है। भिनसर से अपने जे घर उड़ के झोल झक्का सब झाड़ली हन, आँय? आ ये एहि चौकी तर में, एहि पलंग तर में, कोठी सानि के सबके जे झाड़ू से बहार सोहार के मकड़ा के जल्ला तल्ला सब हटेलियै हन। देखियौ, साल में एक बेर एहन पर्व अबै छै दीपावली आ छठि, एहि में लोक साफ सुथरा करै छै। एहि में नहि करबै तऽ कहिया करबै? लोक के बियाहो शादी होतै तऽ थोड़ी ना फुर्सत रहै छै जे चिकन चुनमुन करतै। से तऽ आ सहिए सुन ना। कहै छियै, साल में एक बेर घर के सफाई सुथरा होय के चाही। ए? लक्ष्मी के दिन आबे वाला है ना। लक्ष्मी माता अयथिन घर में, नीक देखै छै, साफ सुथरा देखै छै तब ने अबै छथिन। आँय, आ ओना रहबै लगैने भैठोना के तऽ कथी अतै? तब तऽ काले अतै। आ सुन ना, से तऽ कहलिया कि जे टूटल फाटल जे बर्तन सब या कथी कहै छै, पथिया मौनी सब कुछो कुछो सब नहि फेंक देलियै? उ सबके बेच देबै कबाड़ी वाला के, बुझलियै? हाँ। आ नवका नवका चीज जे है हाँ। धनतेरस में खरीदे के है। खरीदबै। बुझलियै? आ घर के बढ़िया जकाँ सजेबै। आ दिवाली एबे जे एकदम चकाचक होय के चाही। हाँ। हम्म। दीपावली बाप रे एते नीक से सजेबै कि लोक देखतै तऽ कहतै हाँ, बढ़िया से पूरा टूटल फाटल सामान के हटा कऽ नीक नीक सामान लेबै। बौआ सब ला छुरछुरी सब जे सेहो सब खरीद देबै। देखियौ ने, पोखरी में से लेलियन ई चिकरी मट्टी, बुझलियै? हाँ। हाँ। जब हम मट्टी लेबे अयबे कलियै तऽ अहाँ केला लऽ एलियै? बे देखियौ, आँय रे, मट्टी जहाँ से लोग लबे है पहले से वहीं से ना हम लेबै। तऽ अहाँ केला पोखरी देखी। भीड़ा पर से लेलियै हन, उ जे मन छै ततऽ से। देखी तऽ गेदैया गेदैया गे, हम अहाँके कहने छलियै या जे घरके काम काज करू आ ताले हम मट्टी नहि नेबै छै, तऽ अहाँके कोन जरूरी छलै मट्टी लेबेके? आ अखनी गिल्ला मट्टी अहाँ कोया लऽ लेलियै? सुन। आँय? गिल्ला मट्टी एहि दुआरे हम लेबे एलियै कि छठि के चूल्ही बनतै ने, खरना के बनतै, छठि के बनतै, दू दू गो चूल्ही बनबै। देखियौ रे, तऽ दिवाली भेबे नहि केलै आ यहाँ छठि के तैयारी कऽ रहली देखी हन। तऽ गेदैया गेदैया, सुखबो में टाइम लगतै ना। कथी है आँय? पर अथी के पत्थर के है जे जल्दी सूख जतै आ केहनो में कऽ लेबै। माटि के चूल्हा में सूखे में टाइम लगै छै, और माटि के चूल्हा पर जे पबनी तिहार करै छै तऽ शुद्ध मानल जाइ छै, और खास करके छठी मैया के आरू, बुझलियै? तऽ हुनका कथी कहै छै, एगो संस्कारक लिए खीर उर बनबै ताहिके लिए, आ एगो पुआ पकवान बनबै ताहिके रे लिए। तऽ पहिले दिवाली के लोक ना तैयारी करे है, अहाँ कथी ला ई अखनी दिमाग लगा रहली ये हन? दिवाली के तैयारी तऽ करबे करै छै, साथ साथ में ओहू चूल्हा जे पारि देबै तऽ सुखतै तऽ आँय? अच्छा आ ठीक ई है, मट्टी ठीक। अहाँ लऽ लिअ। अच्छा ठीक, कोई बात नहीं, ई मट्टी के अहाँ लऽ कऽ चलू, घर अंगना नीपे में काम आ जेतै, बुझलियै? अच्छा ठीक ठीक है, तऽ हम चलै छी। हाँ जाउ, घरे रहब, देखबै कऽ कनि बौआ सब एनी ओनी नहि जाय, आ नीक जकाँ जे काम कऽ ले से करू। अध कछुआ काम कऽ कऽ चलि अबैत रहै छै कऽ। आ भऽ गेलै। हे छठी मैया, जाइ छै हम चूल्ही बनबऽ। छठि माटिके चूल्हीके पबनी तिहार जे करै छै, माटिके चूल्हीपर जे चढ़ाबै छै तऽ सुनै छियै कि शुद्ध होइ छै। आ जे हमर सबके बाप दादा सब कऽ एलै पहिले जमानाके आदमी सब, तऽ तेनते ने करबै सब दिनसँ माटिके चूल्हापर। आब तऽ लोक देखै छियै कि कहाँ दुनू गैसपर करे लगलै। गैसपर कहीं पबनी तिहार भेलै शुद्ध भेलैए? जे माटिके चूल्हीपर शुद्ध होइ छै ओ गैस तैसपर नहि शुद्ध होइ छै। ताहि दुआरे जे छै पट्टा धऽ देबै नीकके आ बढ़िआँ जकाँ मोनसँ चूल्ही बनबै, पूजा पाठ करबै। केले बाजे फरेला घावरे से, तै पर सुगा मारे राय, तै पर सुगा मारे राय, मारे बारे सुगवा धनुष से, सुगा गिरे मुरुछाय, सुगा गिरे मुरुछाय, सुगनी जे रोएला बिरोगा से, आजक होई ना सहाय, आजक होई ना सहाय। हे छठी मैया, छठि माइ, जेना हमरा बेटा के समांग दिह, काया दिह, काम काज दिह, तहिना सबके देखबै हे छठी मैया। तऽ जाइ छी आब हम चूल्ही बनबै छठि माइके, आओर अहाँ सबके कहै छी जे अखनेसँ चूल्ही बनबै तब ने सुखतै। आ सुखल चूल्ही पर ने भनसा भात होइ छै, ओना कच्चा पर देखै छियै आँच नहि लहरैत रहै छै। आओर अहाँ सब कोशिश करब जे माटिके चूल्ही पर जे पबनी तिहार करब, जेना खीर तीर होइ छै, पुआ पकवान होइ छै, तऽ माटिके चूल्ही पर करब। माटिके चूल्ही पर बड्ड शुद्ध होइ छै। आओर खास करके अपना मिथिलाञ्चलके छी ने, तऽ अपना मिथिलाञ्चलमे तऽ देखबे करै छै माटि तऽ कतहु मिल जाइ छै, तऽ ताहि दुआरे कनि मेहनते ने लगै छै। लेकिन की करबै, पूजा पाठ करबै तऽ एतेक मेहनत नहि कऽ सकै छियै, ताहि दुआरे माटिके चूल्हा बनाबैके कोशिश करब, इहे करब। हम तऽ जाइ छियै माटिके चूल्हापर बनबै।